ताली भैया ताली, जोरदार ताली, जोरदार ताली। ए राजा मत जा दूर, परवल बेचे जेबै भागलपुर। ए राजा मत जा दूर, परवल बेचे जेबै भागलपुर। परवल बेचे हेबै, परवल बेचे बेचे टिकबा हेबै। टिकबा पहिरबे जरूर, ए राजा मत रह दूर, परवल बेचे जायब भागलपुर। ए राजा मत रह दूर, परवल बेचे जायब भागलपुर। ए राजा मत रह दूर, परवल बेचे जेबै भागलपुर। बाप रे बाप, की करू, अपना राज्य में तेते ने बेरोजगारी भऽ गेलै, तेते ने बेरोजगारी भऽ गेलै, ताहिके कारण हम परवल बेचे जाइ छी। कहियो छपरा, कहियो सिवान, कहियो गोपालगंज, कहियो कटिहार। आ मर्दावा वाला जे भेष बना के बेचै छली तऽ कोइ ग्राहक सब नहि चपै छै। आ जहिया से ई जे पेहर ओहर के बेचै छी तऽ तुरते बिका जाइ है, कनिको पथिया में नहि रहै, सबटा खाली भऽ जाइ है। आ तेकर दुर्दशा देखियौ। आइयो परवल बेच के एलियै? हाँ, एलियै परवल बेच के। अगे दाई, गे दाई, गे दाई, अहाँ के पेट किया किया ऊँच? की कहै छै, की कहै छै, कहल ने जाइ है, कहल बिना हमरा रहल ने जाइ है। ये की भेलै कहबै तब ने हम जानबै। हम गेल छलियै परवल बेचे ला छपरा, ओते पर की केलकै दू चारिटा छौड़ा एकरा सन सन उचक्का सब लफुआ सब उठा के पटैक देलक आ जे मन है से कऽ देलक। ये तें हम देखै छी ये पेट हमर की फूलि गेल। ई की कहै छै अहाँ ये? सही बात कहै छियौ, जे काम तोरा होइके चाही से हमरा भऽ गेल। आँय? हे भगवान, माने कि अहाँ के बच्चा हो गेल पेट में? हाँ। हे भगवान, ई मर्दाबा के देख के धिया पुता हो गेलै पेट में, हम की करियै गे दाई, गे दाई, गे दाई। अरे कोने के कोन जरूरी है, तोरा नहि भेलो धिया पुता तऽ की भऽ गेलै, हमरा तऽ भऽ जेतै ना, जेतै ना, तोरा होइ चाहे हमरा होइ। अहाँ कहियौ तऽ हमरा 10 साल शादी के हो गेलै आ माँ भगवती करके तभी तक हमरा धिया पुता नहि भेलै, अहाँ के भऽ गेल। ई तऽ की कहतै लोक सब गाँव घर के सुनतै तऽ जे देखै मर्दाबा के धिया पुता हो गेलै। की कहतै, की कहतै, कुछो नहि कहतै। मर्दाबा के हो चाहे मौगी के हो, बात बराबरे है, कोनो दिक्कत नहीं। बाप रे ओही बाप। ओही से कहै छलियै मर्दाबा के से जाओ दिल्ली बम्बे कमाए, तऽ हम नहीं जेबै, हम गाँवे में परवल बेचब। आब की करियै, हम गाँव घर के लोग के मुँह देखावे लायक छियै? की कहतै दीदी बहिन सब? तऽ हमरा की कहै छै, आँय, हमरा की कहै छै, ई राज्य में बेरोजगारी छै तब ने, ने कतौ उद्योग छै, ने कोनो फैक्ट्री छै, ने कल छै, ने कारखाना छै, की करतै? आँय, सुन ना, हमरा जेना बुझाइ के एकदम टीस मारै है, जेना जेना डाँड़ फाड़ने जाइ है, बुझाइ के धिया पुता एखने होय वाला है। बाप रे बाप। दाई के दाई, तऽ यौ हम कथी करियै यौ? ये अच्छा ठीक है, हम डॉक्टर साहब के फोन करै छियै। बाप रे बाप। अहाँ हे आराम करू। भगवान, ये केना धिया पुता होतै हमरा से न जाने बा। हेलो। सोच सोच के हमरा जी परान छन छन उड़ रहल है। आ धिया हेलो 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 हेलो, हम डॉक्टर गोविंद दास बोल रहे हैं। कहली डॉक्टर साहब यौ, हाँ। हम ना चूनापुर से बोलै छी। हाँ, क्या हुआ है, किसको गाभिन करना है? यौ कैसन छी अहाँ, दिमाग उमाग नहि काज करैया? यौ हमरा घर वाला के ना बड़ा जोर इमरजेंसी छै, अइयौ ना। ओ ये कही ना डिलीवरी कराबै छै, बाप रे बाप। हमरा घर वाला के ना दर्द होइ छै डाँड़, माने कि डिलीवरी कराबे के छै। अच्छा ठीक है, ठीक है, हम आते हैं। ठीक है, जल्दी अइयौ। बाप रे बाप रे बाप रे, या डाँड़ फाड़ने जाइए गे, डाँड़ फाड़ने गे। या डाँड़ फाड़ने गे। बाप रे बाप। दाई के दाई, अब हम की करियै? ए भैया लोग साहब, आ चुनापुर किधर है? ए बुआ मुसमुंडा, इधर आ गुंडा। आ इधर आ गुंडा। ए मुसमुंडा। आँय? हाँ, नाना तोर गुंडा। हाँ। तू मुसमुंडा। अच्छा। चुनापुर किधर है? ए, हमरा की पता। हाँ? कहाँ घर भेल तोहर? हमर घर। हाँ। हमर घर धरती के नीचा पड़ेनी के ऊपर। हमर नाम है गाभिन डॉक्टर। अरे तोरे के तोरा ई गाभिन गाँव में- करे के छा। तोरा ई गाँव में कोई चिन्हबो करे हा? ए, उल्टा लात चलेला। मारे हमर भैयारी चिन्हे। ई उल्टा दियो चल- भैयारी, हम ही ने गाभिन के लिए छे। भूतला के गाँव में चलि आयल हन कि नहीं यो? आहा ई गलती से मिस्टेक में चलि आयल हन गाँव में, सही बात है कि नहीं? डॉक्टर साहब छिया? हाँ। हम ही फोन करने छली हन। ओ काहे गाभिन दिखाओ तो। यौ डॉक्टर साहब। बाप रे बाप रे। हम अहाँ के कहली अरे, नै अरे जे हमरा मोहब्बता, घर लगे धिया-पुता होय रे वला छै। खरुआ, तो सुझाइ नहि दैहो। पेट हमर फूलल है, तू हमरा बहू के किया देखै छी? आँय? यौ हमरा तऽ बुझाइ डॉक्टर के मिर्गी अबै है। अरे ये कैसा हुआ? मत पूछिए कैसा हो गया, बस हो गया। अभी कैसे बाहर निकलेगा उसका उपाय कीजिए। मेरा जान आप गरह में फंसा हुआ है। अरे बाप रे बाप, हे रामा रे रामा, गड़बड़ हो गए हे रामा। हम तो सुने छलिए कि मौगी के पेट में होय है कर, ई मर्दाबा के केना घुस गेलै? भ गेलै ना, गेल केना घुस गेलै? गेल छलिए प्रोग्राम करेला छपरा सिवान। आह। उहे स्टेज पर गाना गेलिए, बहे पूरा बैया रे नाना दी, आ पवनमा करे रे शोर, हाय राजा जी के तोरा ला देहिया, हाय सैया जी के तोरा ला देहिया, दारा दिया करे बारी जोर, राजा जी के तोरा ला देहिया, दारा दिया उठे बारी जोर, राजा जी के तोरा ला देहिया। ये डॉक्टर साहेब उ सार के बेटा के छलै जे तोरा गाभिन क देलकौ? ये छौरा साहब, ये छौरा साहब में कोई ऊंचा का रे रे लुच्चा लफंगा, अरे तोरा बाप के छठियार कर है तू ही के लिए रे। माई गे माई अरे बाप रे गे बाप। गे आबने हम बचबौ गे। ऐ ऐ रुको रुको, ऐ यौ डॉक्टर साहेब अब हमरा घर लगे केना की होता? अरे सब होगा, तुम साइड हटो। ऐ आधा आधा जनाना इधर आइए, बाप रे इधर लेट जाइए। जल्दी करो। हाँ लेट जाइए। जल्दी करो, बाप रे बाप। हाँ। या डार हमर फरने जाय है रे बा। हाँ। हाँ बाप रे बाप रे, मैं गए। हाँ हाँ। हाँ। हाँ, ए, अरे बाप रे, ए बाप रे, बाप रे, बहुत गड़बड़ है, बहुत गड़बड़ है। अगर समय पे इसको नहीं हम निकाले हाथ डाल के तो पेट फट जाएगा, तुम्हारा घर बड़ा मर जाएगा, तुम रंज भी हो जाएगी, नहीं तुम मुसम्मात हो जाएगी। यौ डॉक्टर साहब की बोले छौरा घर लेके जल्दी ऑपरेशन कर दियौ न त। हाँ हाँ एक काम करो, डिलीवरी होने वाला है, होने वाला है, बच्चा उल्टा है, टंगड़ी बाहर है, मूड़ी अंदर है। हाँ, जल्दी कीजिए, ए, कपड़ा लेके आओ, और गांव घर में जो महिला सब है उसको बुला के लेके आओ, जल्दी लेके आओ। अरे बाप रे, अरे डॉक्टर मोह पोता, अरे जल्दी डिलीवरी कराना रे। ए दादी के बेटा चुप रह, हम तोहर बंहा पोता नहीं छियो, डॉक्टर छियो। बाप रे बाप। यौ लगे में। यौ कनका बर्दाश्त हो गेलै। नहीं ये हमरा नहीं बर्दाश्त हो जाए। के दाई के दाई कोई अइबो नहीं करै छौ। ए, ए, महिला सबके बुला के लाओ ना। ठीक छै। कैसी है बताइया कहीं का? हाँ? तुमको किसने लेडीज बना दिया? यौ डॉक्टर साहेब हाँ? यौ केना होते हमरा धिया पुता यौ? हमको तो कंफ्यूज हो रहा है। अरे जनाना का तो कहीं और से होता है, तुमको कहाँ से होगा? हाँ, लगता है पिछवाड़ा से खींचना पड़ेगा। बाप रे। अच्छा रुको रुको, जल्दी करते हैं, करते हैं एक मिनट। यौ हाँ। बाप रे जल्दी करना यौ। अरे सुइया देते हैं, रुको ना, बच्चा चहल जाएगा, चहल जाएगा बच्चा, सुइया देते हैं। अरे बाप रे बाप, अरे जी रे बाप, बाप रे बाप रे बाप रे, गे मैं गे मैं, आहा हा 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 हा, गे बाप रे बाप, आहा हा हा, बाप रे। ताली भैया ताली, जोरदार ताली, जोरदार ताली, झूम के ताली। आवाज है। गे दैया, गे दैया, गे बच्चा भेलै आ कूद के लगलै गे। अरे तुमको मालूम नहीं है, 5G जमाना चल रहा है, बच्चा डायरेक्ट पैदा हुआ है, क्या खाई थी? अरे बाप रे बाप। हम चाइना बच्चा। चाइना बच्चा? बाप रे बाप, ई कोन बच्चा भेलै? होइते मातर कूद के लगलै। चाइना बच्चा सब तुरंत कूदऽ लगै छै। मालो जाल के बच्चा से बढ़ गेलै। माल जाल के बच्चा तऽ 1 घंटा के बाद उठ के खाड़ होते, ई तऽ तुरंत उठ के कूदे लगलै। कोन बच्चा है? गे दैया, गे दैया। अरे तुमको मालूम नहीं है, बच्चा जो हो जाए ना आजकल एडवांस हो गया है, पेट से ही चलने से शुरू कर दिया, जमाना बदल गया है, कलयुग आ गया है। अरे मोह पोता, हमरे कोख से जन्मे के छै। आँय? ई देखिए ता होइते मातर कूद के लगलै, डांस करे लगलै। तऽ बढ़िया ने भेलै ने। जा जा, मैं हमरा कहै है। हाँ बेटा, हाँ बेटा। मैं दूध पिया। जा, दूध हम केना पिएबे बौआ रे? हम कतऽ से दूध पिएबो? अरे देखो दूध कहाँ से पिलाओगी से हम बता देते हैं। एक काम करना, सठौरा का दवाई ले लेना, इंजेक्शन ले लेना और जाकर तुम बढ़ा लेना, दूध अपने आप होने लगेगा। हम चुसनी खाई देबै आ चुसनी में दूध पिएबे बौआ के। चुसनी ने? हाँ। तबियत करते। लो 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 लो। जुग जुग जिया तू लाला नामा भावा नामा के भाग जागलो। जुग जुग जिया तो लाला नामा बाबा नामा के भाग जागल हो, ललना लाल होय है फुलवा के बिजली का माना आवे आस लागल हो, ललना लाल होय है फुलवा के बिजली का माना आवे आस लागल हो। बौआ रे, बउआ लो ले, ए दूध पिया ऐसे खरीद के। बिस्कुट खाई है। हाँ बिस्कुट खेबै? हॉर्लिक्स वाला बिस्कुट खेबै? हाँ हाँ हाँ, तुरंते फेर जवानो भ जबही आ बियाह हो कऽ देबो। यौ हाँ। तऽ अपना दुनू कोई के बेटा भेलै तऽ सब कोई के छठिहार में बोलबै कि ना? सब गोटा के नौत दऽ रहल छै, माछ भात के भोज करबै, सब गोटा आयब हमरा बेटा के छठिहार में। आ बौआ, आब की करबै? मैं के नहीं भेलो धिया पुता तऽ हमरे भऽ गेलै। कोई बात नहीं, हमरा होइ छै तोरा माय के होइ की? ए हमरा पीस दीजिए नहीं तो किस दीजिए। हमरा बेटा के छठिहार में अयबै ना यहाँ सब यौ? आय सब गोटा के हकार दै छी। हमरा के बेटा सब अबे हमरा बेटा के छठिहार में सब हाथ उठावे जाय जाता। देखियौ हे सब कम गोटा। के कोई हाथ उठा ले, सब को उठावे तबे ना। एक बार आरो सब गोटा एतै, सब गोटा एतै, कोई बात नहीं बेटा। हाँ मैं आरो कुछो खेबही? मैं मेला घुमा देने। मेला घुमा दिया? हाँ। ठीक हो, चल चल तोरा मेला घुमा दे छो बढ़िया से। आ तोरा अच्छा, ठीक टावर है। वाला झूला पर झूला। लो डॉक्टर साहेब। हाँ। ये फोन पर अहाँ के पैसा भेज दे, मोबाइल नंबर नहीं लिखा दे। नहीं, चलू। हाँ हैंड में किस दिया ना। आ? आ फीस में किस। चल रे, चल रे मोहपो। अरे बाप रे, मर्दाबा चुम्मा ले। ताली में ताली। ताली ताली, जोरदार ताली, जोरदार ताली।